हेलो हेयो सचिव जी 100 टाका राशन कार्ड बना कऽ परिचय पत्र बना कऽ 100 टाका भेट दियौ हमरा। अरे बाबा हमरा कमतीमे 2 घंटा लागतै की तऽ साइन करै लए छै तऽ हमरा टेबुल पर कऽ राखि दियौ बुझलियै। आ तकर बाद जे छै से हम आबै छियै साइन कए देबै। नमस्कार मुखिया जी। नमस्कार नमस्कार, बैठू। अरे बाते छोड़ू ने यार, जे जहाँ दै छै से लए लिअ ने, जनता के बेसी तंगो नहि करियौ। अरे की भेलै तऽ 5 टका कमे छै या 10 टका कमे छै, काम कए कऽ पठा दियौ तब ने जे छै से दोसर बेरा जितबै। पैसा लेके जहाँ तक बात छै तऽ लए ने लिअ, किछु लए लिअ। अच्छा अच्छा ठीक छै, हम 2 घंटामे आबि रहल छी, कनि एकटा मीटिंगमे छी। तऽ जते हँसते के ये हँसुत ने लिअ, फेर फोरका अङ्गना जितबै कि नहि जितबै सेहो डर छै। अच्छा ठीक छै, हम कनि कालमे बात करै छी सचिव जी। हेते हेते, प्रणाम प्रणाम। मुखिया जी, जन्मदाता बनबै के छै हमरो, नहि छै जन्मदाता। जन्मदाता बनबै के छै तऽ ई कथी छियै? ई कचहरी छियै, कचहरी छै अङ्गना। डायरेक्ट अङ्गने ढुकि कऽ चलि आबै छियै। मुखिया जी कहियो रेस्ट नहि करतै, अपना धिया पुता बाल बच्चा संगे बात नहि करतै। ऑफिस जाना चाही अहाँके कि एहिठिना दौड़ै लेलियै? कथी करबै, ऑफिस जाइ छी नहि बना दै छै, आबे पड़ै छै। नहि बना दै छै? नहि बना दै छै। आइ तक हमरा कार्यकाल में कोई कहिए न सकैए नहीं बना दे, फटहा जकाँ गप नहीं करू। तब ने हम अंगना एलू, नहीं बना देलकै तब ने एलियै। नहीं बना देलकै के पैसा मांगला? पैसो ने मांगल, कहलकै एखन नहि हैत, 2-3 दिन के बाद आबू। अरे ते 2-3 दिन के बाद। छियनि मुखिया जी। हाँ निकलो, खुश रहो खुश रहो। आइ 8 दिन से दौड़बैत दौड़बैत हमरा एकदम जे छै से चप्पल खिया गेल, एतेक हम दौड़े। फेर नया बात। ए के भेलै, चिन्है छै एकरा? के भेलियै अहाँ? के भेलियै ई नहि जानै छथिन जे फुचाई जी के घरवाली भेलियै। मतलब की समस्या अहाँके? समस्या इएह छनि मुखिया जी जे हमर घरवाला विदेश में रहै छै, ई तऽ हिनका कहबे केलियनि, एगो नागरिकताके लेल कहै छनि जे बना देथिन। हम एलियनि बियाह कऽ के कते दिन भऽ गेलै, ताबे 2 बालो बच्चा भऽ गेलै, लेकिन एतुका हमरा नागरिकता नहि छै। सबके बनि गेलै, हमरा सब पाछू पाछू कऽ जे बियाह कऽ केलियनि तकरा। लेकिन अगर हिनका पैसे लैके छनि तऽ बोलथिन जे कते पैसा लगतै। हाँ कनिया, एते पैसा लागत अहाँके। ए लंबी चौड़ी बात आ चिकनी चुपड़ी बात हमरा नहि नीक लगै छै। कनि नियम कानून बुझै छियै जे एहिठिना आबि कऽ बड़ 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 बाजै छियै। दाइ के दाइ, नियम कानून कथी भेलै? जहिया घर वाला अहाँ के छै लंदन में, सऊदी अरब, दुबई, कतार में। हाँ। आ, कतऽ छै कतऽ छै, ओहिना नागरिकता बनि जाइ छै घरवाली के। जे मैं जुलूम दाल छै यार, कहियो ने यार एकरा। बने नहि छै तऽ आँय, घरवाला हमर नहि छै तऽ की, हम तऽ घरवाली छियै ने आँय। जाबे उ नहि रहत ताबे नहि बनत। हाय। बियाह तबे जुलूम बनत। बात छै यार। बुझलियै? ई की बाजि रहल प्रमाण छी? देबै तब ने बनत। प्रमाण हम अपना घरवाला के जे छै से फोटो रखने छियै तऽ तऽ फोटो प्रमाण से नहि देबै हैत ने। ने। आ तऽ घरवाला के फोटो छै दवाल में के साटि दियौ, ओकरा दिन राति पूजा करू, तुम ही जा माता तुम ही जा पिता से करू। ई बात तऽ नहि बजलखिन रहे मुखिया जी, जहिया वोट लै लए गेल रहथिन तऽ एना के हाथ जोड़लखिन रहे, हाँ कन्या अहाँ सब वोट दिअ, अहाँके नागरिकता बना देम। एतऽ तऽ घरो ओकरा दुआर हमरा फोटो नहि देने छै, जाओ जे मेरा से करब जाओ। ए देसी मुर्गी बिलती अंडा करे छै यार। हिनका हम नहि देलियनि हन वोट। हम नहि देने छै वोट। हे एना बाथिन, अगर अपना साउस के जाके कहबनि आ साउस हमर अइतन तऽ 13 नतीजा करतै। हमर साउस लइए गेलै, हम साउसे के संगे गेल रहियै। सुनै छै सुनै छै, जनता संगे वोट एहने देली। मुखिया संगे एहने वार्तालाप करै छै। से तने एना एहन चालि रहतै तऽ दोसर बेर जीतते रहतै। अरे हे जवान में वोट ताला देलियै लगा कि नहि के देलियै? देख लियौ, देख लियौ अहाँ कहलौ। वोट देलियै? तऽ देलियै नहि। हैं? हम कोन देलियै छाप रहै। देलियै? ए देलियै रहै, अथी रहै, कथी? ओ गोल गोल जे रहै छै तितली रहै तऽ वएह छाप रहै। हाँ गोल गोल तऽ अथी रहै छै पूरी, पूरी में देलियै छाप। अब अन्हार रहै, अन्हार रहै, हम कि हम जाइ छी अपना साउस के भेजै ला तब बुझथिन नहि जे बना ए देथिन। बाप रे, एकर साउस तऽ हमरा कुर्सिये खाइ छै। प्रधानमंत्री के अथी छै तोहर साउस? तब की? ए अइयो तब कहै छै जनी जाय तऽ आदमी के किछो बुझै नहि छै। की घर वाला रहबे ने करते जकर नागरिकता केना बनते? नहि बन, जाबे घर वाला नहि हेतै ताबे नागरिकता नहि बनतै। नमस्कार यौ नेता। नमस्कार नमस्कार नमस्कार। और एकटा तरीका होइ छै ने बाजै के यार, कनि इज्जतदार आदमी के इज्जत करऽ पड़ै छै ने यार। कहलियै सबके पैसा उठलै, हमर कार्ड कहिया बना देबै बुढ़बा बुढ़िया के? उमर पूरल छ? पुरि गेल छै। अरे पुरि गेल छै तऽ ऑफिस में जेबही, गेट नहि आबै छी, कथी छी? अरे बात नहि बुझै छै जनता, कमती मे मानि लिअ। देखलियै केना के बाजै छै? कथी करबै, डेली जान के बुद्धिए कते ओते खिस्से सचिव कहलकै कि जो नेता लग मेयर बैठना छै ऑफिस, हमरे ले छै कलम दुआइत, हमरे ले छै स्टाम्प। केना केना कथी करबै, ओतऽ नहि बना देलकै इतना ये अंगना में कही ले। किछो चल ऑफिस आबै छी, चल। एकटा तोरे जोका एकटा ककर ने पुतै ककर फुचा के बहरिया, फुचा के बहरिया छलै। घर वाला ओकर कहता विदेश में छै, मान लिए आ ओकर नागरिकता केना के हेतै? एठिना कहै छै हमरा फोटो छै, फोटो लऽ कऽ बना देतै ओकर नागरिकता लोग? नहि, से नहि, तऽ से ओकर नहि घर बनतै। वाला साइन करतै तब ओकर नागरिकता जाब बनतै। ओ नहि एतै ताबे नहि बनि सकै छै। अब फोटो नहि देले छै हमरा उ। हमे अहाँके देलू नेताजी, हे बूढ़ छियै हम, अहाँके वोट देलू। कहै छै अहींके। चल ऑफिस आबै छी हम हम फोन कऽ दै छी। एकटा बुढ़िया जा रहल, कथी नाम भेलो? दर्शिनी देवी। रुक जाओ। अरे एके बेर वोट देने छी तऽ एके बेर अहाँके एना कऽ मेलबै से नहि ने हेतै यार। नहि, कोनो चीज किछो नहि छै, हम अहाँके जीतल छी ने। हँ, जीतल छियै तऽ किछो भरोस छै, 5 साल राज करबै, 5 साल। अरे बैठू ना, कतऽ जाइ छी? बैठू ना। हमरो आरके नेताजी कनि गरीब कथी आदमी। करबै, गरीब आदमी छै, देख दिया अंगना पर आब ओतऽ नहि बना देलकै ऑफिस में तब ने हाल यार। सचिव कहलकै ओतऽ जो, ओ फोन कए देतौ तऽ भए अरे अरे अरे। ले फोन करू। हेलो, हाँ सचिव जी। अच्छा, एकटा दशनी देवी नाम के बुढ़िया जा रहल छै, एकर उमर पूरल छै। हाँ, एकर उमर पूरल छै। एकर जे छै से फॉर्म भरि देबै, प्रक्रिया में लगा देबै। अरे जो की सब लए कऽ जाय पड़तै? नागरिकता लए कऽ जाय जो। घर वाला छौ? आँय? घर वाला? नहि छै। घर वाला के मोरला प्रमाण पत्र। बुझली? आ तकर बाद जे फोटो चारि प्रति लए लिअ। अथी छ जन्मदाता में कार्ड, अथी निम्न अथी में वोटर लिस्ट में नाम छ? नागरिकता छै, ओही में सब चीज। हाँ, जो जो, फोन कर देलिए, जो। कतऽ कतऽ से दिमाग खाय ले चलि। बुढ़वा के मृत्यु दरता नहि छै। अगर नहीं छो तो हम ही दिया, बुढ़वा के मृत्यु तो हम ही दिया। तऽ ओहिठाम बना देतै? बना देते, निवेदन दिए जो। अपना से जैतियै ने तऽ भए जैतियै, कहितियै। जो जो, आबि रहल छी, जो। अखने एबै अहाँ? हाँ, आबि रहल हम छी, आबि जाइ रहल छियै ऑफिस मे, ता बैठबै। राति खिना पार्टी छलै, मीटिंग छलै, तते दारू पिलिए, तते दारू पिलिए, ढेकारे पे ढेकार, तै पे ढेकार। इएह कमन छै, पीते पानिटा उल्टी चल ना आबै छै। कथी करबै, बना दियौ ओकरो। अरे बना देबै ने, हमर काम छै बनेने। गरीब आदमी छै, दुआरि पैस कऽ आबैया तऽ की करबै? आब एकटा बात कहू तऽ भाईजी, ए बुढ़िया के जे छै घर वाला मरि गेल छै, मृत्यु दाता प्रमाण पत्र लेने छै, जे बुढ़िया के केना के बनतै? अब केना करबै तऽ ओकरा तऽ घरमे हेतै खोजै छै। फुचबा के बहरिया, फुचबा हमरा डर से हमरा लग किछु बाजै नहि। जकर बहरिया के देखलियै, घोघ एना के करने रहैया, टप टप बजै छलै। तऽ कथी करबै, आब घोघे तर तऽ बजै पड़तै गार्जियन। अरे बेटी पुतोह के इएह छै, बेटी पुतोह के इएह लक्षण छै। की करबै तऽ आब मजबूर तऽ बजै पड़ै छै, तऽ कथी करबै? अरे सुनू यौ, अहाँके कथी समस्या? हमर जन्मदाता नहि बनल छै। दुईटा जे छै से अहाँके भुटका एते बतल 1000 टका पड़त। हँ, ई नागजल यौ। हाँ जे आ छोड़ू ने, एते प्रश्न के नहि बाजू, दवालो के कान होइ छै। सुनू, अहाँ अपन आदमी छै। हँ, बुझलियै। अहाँमे कनि केर मेट या निवेदन मे की आ एक जोड़ा पेड़वा, जाड़ा महीना छै, कहै छै आइ सर्दी लगल छै, पेड़वा कहाँ देने खेबै। आ काल्हि खिना 10 बजे यौ अहाँके बनायल रहतै, साइन करबै, अहाँके लऽ जाउ। हेतै हेतै, हम देबै। हेतै? हँ, हेतै। हेतै, जाउ। ले जाउ। 5 साल राज करबै, 5 साल। वाह वाह, सब बात हम सुनलियन मुखिया जी। आब तऽ हम जाइ छियै, भरि गाँव ढिढोला पिटबै। यानी कि एक जनता से 1000 रुपया लेथिन आ दूटा परवा। हमरा तऽ कहथिन तऽ दूगो खस्सी हिनका हम देबनि, लेकिन हमरा बना देथिन नगीरता। खिचवा के बहरिया छै, ताहि दुआरे हम अहाँके छोड़ै छी। कनिया, अहाँ सुनू ने। हाँ। कनिया। बोलथिन की? अहाँ किछो छी तऽ फुचवा के बहरिया छै। फुचवा के बाप हमर बाप बोन लगल रहे। सुनू ने, अहाँ हमरा पुतहुए है। अहाँ जे सुनलिए से कनिया एहिठिना तलिक राखि दियौ। अहाँके जे छै से काम प्रक्रियामे हम ढुका देबै। हँ तऽ ई भेलै ने, एना कहथिन ने तऽ ई कोन मतलब छै? एगो के घूस लै छथिन आ एगो के दबाड़ के भगबै छथिन। फेर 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 नया बात निकलि रहल छै कनिया। ठीक छै, हम नहि बाजबै, लेकिन हमर बना देथिन। कहले एक खिना भए जेतै। ठीक छै, लेकिन ई बात कतौ बजबै नहि कनिया। अहाँ कहू, कते नीक आदमी, पढ़ल लिखल लोक छी, जाउ। ठीक छै, गोर लगै छै। हमहूँ गोर लगै छी, कतौ बजबै नहि। ई तऽ फेर नया समस्या चलि एलै यार। असल जे कोइ नहि करै छै कमाल, से करै छै मुखिया रामलाल। प्रक्रिया में तऽ जेता, लेकिन नागरिकता तऽ तोहर बाप ने हमरा से साइन करा के लेता। हमरा सुनि गेल तू थड़काबै लेल ह। एक नहि बनता नागरिकता, दू नहि बनता, तीन नहि बनता। बात करै छै यार।